महालेखा परीक्षकक कार्यालय आर्थिक वर्ष 2075-76 में प्रदेश 2 अंतर्गत मुख्यमंत्री तथा मंत्री परिषद कार्यालय सहित 7 मंत्रालय, प्रदेश सभा सचिवालय, मुख्य न्यायाधिवक्ता के कार्यालय, प्रदेश लेखा नियंत्रक कार्यालय समेत क कऽ 126 टा निकाय के लेखा परीक्षण कयने अछि। मंत्रालय, विभिन्न समिति तथा संस्था आ एकर मातहतक कार्यालय सहित आर्थिक वर्ष 2075-76 में खर्च कयने कुल 25 अरब 73 करोड़ 14 लाखक हिसाब के लेखा परीक्षण कयल गेल छै, जाहिमे सातू प्रदेश सँ बेसी प्रदेश 2 में बेरुजू देखल गेल छै। प्रदेश 2 में कुल 1 अरब 82 करोड़ 54 लाख रुपया बेरुजू देखल गेल प्रतिवेदन में लिखल छै। आर्थिक वर्ष 2075-76 में प्रदेश 2 में देखल गेल बेरुजू के अवस्था। अनियमित कयल गेल रकम 43 करोड़ 55 लाख 24 हजार, प्रमाण कागजात नहि भेल रकम 69 करोड़ 88 लाख 50 हजार। ई दुनू शीर्षक में क कऽ कुल 1 अरब 34 करोड़ 3 लाख 84 हजार रुपया नियमित करऽ बाकी रहल छै। तहिना प्रदेश 2 सरकार सँ असूल कयल जायवला रकम 13 करोड़ 83 लाख 22 हजार रहल छै। तहिना क पेशकी दिस कर्मचारी पेशकी 2 करोड़ 70 लाख, मोबिलाइजेशन पेशकी 49 करोड़ 37 लाख, संस्थागत पेशकी 3 करोड़ 18 लाख 91 हजार समेत क कऽ कुल 55 करोड़ 26 लाख 93 हजार पेशकी बाकी रहल छै। एना कऽ प्रदेश 2 के नामे कुल 1 अरब 82 करोड़ 54 लाख रुपया बेरुजू देखल गेल छै। कोन निकाय में कतेक बेरुजू? प्रदेश 2 सरकार माथत 116 सरकारी कार्यालय आ समिति तथा और निकाय क कऽ कुल 126 टा कार्यालय खर्च केने रकम के लेखा परीक्षण कयल गेल छै, जाहिमे कुल बेरुजू के सबसँ बेसी अर्थात 58.90% बेरुजू भौतिक पूर्वाधार विकास मंत्रालय अंतर्गत भेल छै। एहि हिसाबसँ मंत्रालय आ एकर मातहत के कार्यालय समेत क कऽ 1 अरब 7 करोड़ 52 लाख बेरुजू देखल गेल छै। दोसर सबसँ बेसी बेरुजू सामाजिक विकास मंत्रालय के नामे 17 करोड़ 88 लाख रहल छै। तहिना तेसर सबसँ बेसी बेरुजू मुख्यमंत्री तथा मंत्री परिषद कार्यालय के 16 करोड़ 94 लाख रहल अछि। भूमि व्यवस्था कृषि तथा सहकारी मंत्रालय के नाम में 15 करोड़ 98 लाख, उद्योग पर्यटन वन तथा वातावरण मंत्रालय के नाम में 12 करोड़ 87 लाख, आंतरिक मामिला तथा कानून मंत्रालय 5 करोड़ 33 लाख, आर्थिक मामिला तथा योजना मंत्रालय 4 करोड़ 10 लाख, प्रदेश सभा सचिवालय 1 करोड़ 79 लाख आ मुख्य न्यायाधिवक्ता के कार्यालय 7 लाख 93 हजार बेरुजू रहल अछि। एना कऽ महालेखा परीक्षक के कार्यालय किछे दिन पहिने सार्वजनिक केने प्रतिवेदन में ई तथ्यांक सब लिखल छै। प्रदेश 2 में आर्थिक वर्ष 2075-76 में 29 अरब 98 करोड़ बजेट विनियोजन कयल गेल छल, जाहिमे 15 अरब 9 करोड़ 74 लाख अर्थात 50.66% मात्र बजेट खर्च भेल छल। आश्चर्य के बात तऽ ई छै कि ओहि आर्थिक वर्ष में प्रदेश 2 सरकार सातू प्रदेश में सँ दोसर सबसँ कम बजेट खर्च केने छल, या कही कर्णाली प्रदेश सँ मात्र बेसी बजेट प्रदेश 2 खर्च केने छल। मुदा बेरुजू के बात कयल जाय तऽ सातू प्रदेश में सँ बेसी बेरुजू प्रदेश 2 में देखल गेल छै। प्रदेश 2 सरकार बोली आ भाषण में सुशासन कहैत नहि थाकै छै, मुदा प्रतिवेदन देखौने आर्थिक अनुशासनहीनता सँ प्रदेश 2 सरकार कोन मार्ग पर चलि रहल बात सहजे अनुमान कयल जा सकैया। अपन टेलीविजनक लेल अजय शाह, शिवाली।